हम सुनते हैं उधर के बात हम उधर नहीं सुनते हैं, उधर का बात उधर नहीं सुनते। कथी है कान में? आपको कथी आना चाहिए टूटल है? ना। कथी टूटल है कान में? हैं? क्या कहते हैं, कान बहता है ना, तो इसीलिए हमको काहे नहीं सुना। रुइया कोच लेते हैं कान में? दवाई लिए हैं, लिए हैं, फेनाया है। तो फुसफुसिया दवाई ले गया तो कथी होगा? क्या बात है, क्या बात है? ये ले लीजिए, हमको 5 किलो प्याज दे दीजिए, जल्दी लाइए 5 किलो प्याज। है, मौगी ने तो एक नंबर का चतुर है आप। है? इसको 5 किलो प्याज होगा। तो क्या समझते हैं, वो 2-3 किलो अरे है। ये चादरा है, चादरा, समझे कि नहीं? इसको जैसे ममरेंगे तैसे ममर जाएगा। तो सूत रही है उस पर, चदरा है तो। अरे इसको कोनो मोल नहीं है। अरे 5 किलो लोहार- प्याज दीजिए ना ज्यादा। हाय हाय मोगी, हाय हाय मोगी, दम दो, हटिए। हाय, इधर आइए। कथी हुआ, कथी हुआ बोलिए? अरे कौन है कि इसको हम बराबर प्याज नहीं दे सकते हैं। बराबर प्याज लोहा के देते हैं, लोहा के। लोहा लाइए आप। तो ये लोहा नहीं है तो कथी है? ये चदरा है, अगर कोनो मोल नहीं होगा, समझे कि नहीं? अरे हमको प्याज दीजिए। हटिए, प्याज देते हैं। 5 किलो प्याज लेंगे। हटिए, हटिए। बुझो। हटिए, हटिए, जाइए। हाय, 5 किलो प्याज लाओ ना। अरे 5 किलो कहाँ से पुराएंगे? तुम्हारा बाप घर से पुराएंगे? आपका दादा ही यहाँ से पुराएंगे। अरे देखिए, बेसी लबर लबर नहीं करिए, नहीं तो नहीं लेंगे। लबर लबर आप कीजिएगा तो हम साइकिल उठा कर फेंक देंगे उन्हें। प्याज लाइए, प्याज लाइए। आरो दीजिए प्याज। ये चल। आरो दीजिए। प्याज लाइए। आरो दीजिए, प्याज दीजिए आरो। ए, मोटकी, आए। रखिए, प्याज दीजिए आरो। नहीं देंगे, नहीं देंगे, जाइए यहाँ से, जाइए। ई भोटवा मर्दावा ई केना करे है? अभी हम धो के तोरा लस्सा ये देबो। लिपस्टिक लगे ना छा मटकी मौगी। रे तोहर- आ तू चाहे छी तू कमाई। भोटवा मर्दावा के तोहर बाप खाई के कमाई लिपस्टिक लगावे छै, अपन से के कमाई लिपस्टिक लगावे छै, हट। लड़की वाला सारा दुआ। अरे एक बार सेंका दीजिए आपको हम तो और क्या तोरा देना? हम सत बार ना पढ़ली से नहीं झांक देली। तोरा हम से कहियो, तोरा से कहियो हमरा। तोरा से कहियो रे। हाय, रे, चल की हाय मौगी। सारा दुआ। देखिए, हाँ, देखिए, प्याज। देखिए। बेसी लबर लबर नहीं ना कर। प्याज। देखिए, हे। प्याज इसमें भर दीजिए। भर गांव के लोग के हम पैदा नहीं। हम भर गांव के लोग के बुलाएंगे। हो लोग सब हो। ई मर्दावा हमारी इज्जत लूट लेला। तू तभी कर देबी। देखा। तू तभी कर देबी प्याज। हाय मौगी, हाय। ऐसे बात नहीं कहिए, समझे कि नहीं? हम ये प्याज जगह लगा आदमी है। हाय, भले कुमारा है, लेकिन हम किसी पर हम नजर नहीं खिराते हैं, समझे कि नहीं? बाप रे, क्या लग समझे? रहा है कि धोल धाल मसूर के दाल है, खाली हमरा मुंहे निहार रहे हैं। आ कैसे बोल रहे हैं कि हम औरत सबको नहीं देखते हैं? अरे देखिए, मुंह निहारते हैं तो गाहे खाए, तो आपको हम मुंह नहीं निहारेंगे तो क्या निहारेंगे? हाँ, क्या समझते हैं? छिनरवा मर्दावा नहीं तो। देखिए, देखिए, देखिए। टुकुर टुकुर तकबो करे है। आ कहे कि हम मौगी सबके तकबो नहीं करे। हमर के बेला जिया मौगी। प्याज देबी कि नहीं देबी तू? अभी हम साड़ी खोल दियो। देखिए बहन जी, हैं? लीजिए, लीजिए। जल्दी ला। लीजिए। हटाइए, हटाइए। नहीं, ये इसमें दीजिए। अरे दीजिए। हटाइए। बहुत दीजिए हटाइए। प्याज। अरे दीजिए। बहुते कहाँ से देंगे? अरे हम दीजिए। अपना बाप घर से देंगे। अब ये साड़ी साड़ी खोल के हम पूरा बेनंग हो जाएंगे। हटिए, हटिए। प्याज लाइए ना। देखिए बहन जी, ये गोर लगते हैं, जाइए, जाइए। माफ कर इसमें दिए। एक और रुपया नहीं होगा हमको। माफ कर दी, माफ कर दिए साला दुआ टुनकी वाला। निक रहे हो तो बज्जर खा तो तोरा प्याज में लकवा धो लेतो। जो साला दुआ। केहन मौगी धम धुसरी था। आय, एक और अतिला शर्म हुआ। ऐसे देखिए हमको फंसाने के चक्कर में इतना प्याज लेके भाग गया। आय, इस सब आई मौगी का कारण हुआ। ई मौगी घर घुसा से कहते घरे में घुसा है। आय, अभी तक सामान लेके नहीं आया। तऽ घर में नहीं छियै, आबि रहल छी, सामान लै में देर लगै छै ना। लिअ लिअ सामान लिअ। आई का ताई। गदिया गदिया, ई लिअ। आई, आपके चक्कर में हम बहुते मायरो खा लिए। मायरो खा लिए? हमको फंसाइयो देता हूँ मौगी। पकड़ू कनी। खाना हो जान। बहुत प्याज दीजिएगा ना। बुझाई दे रहा है सिलेंडर भर लिया है। देखिए क्या केन बेढंगी मौगी है, सिलेंडर भरा हुआ बेचने के लिए आ गया। हमको क्या जाता है, हम तो कबाड़ी वाला है, हम ले लेते हैं। लाइए लाइए। और क्या सब है? ये रेडियो। रेडियो? हमारे ससुर जी के रेडियो है। बजता है? हाँ। अच्छा। नचनिया नाचती है। नचनिया? हाँ। मौगी के देखिए कितना बेलूरी है, है एक नंबर का बेढंग मौगी है। एमे नचनिया कहाँ से नाचेगा? अरे केकरा कहै छियै? लाइए लाइए लाइए। ई लिअ लालटेन। बहुत दिन से ध्यान छलै बथानी पर, हमर घर ससुर नहि लऽ जाइ छलैया, घर में जाके टांगि देने छलै। चलिए। बातियो है एमे। आ, लाइए लाइए। और तेल क्या देबै चाहिए? तऽ जरूर लागत। हाँ, हाँ, हाँ। ई हमर घर वाला के ना ई बहुते कागज पत्र है, सबटा सैत सैत के राखै छलै, बहुत दिन से रखल है के। हम देखते देखते एकरा परेशान भऽ गेल छली, ताहि दुआरे कहली के देखै छियै हे? आपको बेचना है ना? हाँ, कते कागज कागज पत्र है। देखै छियै हे कते कागज पत्र है, सबटा राखि लिअ। ई तो जमीन वाला कागज बुझाई दे रहा है, जमीनों वाला कागज सब बेचने के लिए आ गया। हमरा बुझाता है ई मौगी अंगूठा छाप है, ई कुछ नहीं जानता है, दाया बाया कुछ नहीं जानता है, बेचने के लिए। देखिए हमको क्या अरे मर्दबा आय। सुनै छी ना? क्या हुआ? एहि के कते हमरा प्याज देबै? हम तऽ कहै छी सबटा प्याज हमरा दऽ दिअ, कियाकि हम एते कागज पत्र देली, रेडियो देली, लालटेन देली, गैस के सिलेंडर देली। देखिए बहन जी, देखिए देखिए इसको कितना किलो, देखिए किलो पूर्वे नहीं करेगा, एको किलो नहीं होगा, एको केहन किलो। बात कर छियै? ई 1.5 किलो 2 किलो होतै, सिलेंडर 5 किलो 6 किलो, रेडियो 2 किलो, लालटेन आधा किलो। अगर लोहा रहता तो आपको हम बराबर दे देते। आँय? लोहा तो है नहीं, आँय? नहीं है। पेपर के मोल नहीं रहता है उतना। ओ। अरे हम कबाड़ी में जो जाके बेचते हैं ना, हाँ। तो हमको 8 आने रुपये किलो देता है, 1 रुपये किलो देता है। ओ। तो हमको तो कुछ बचना चाहिए। हाँ, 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 बचे क्योंकि के चाहिए। इतना घूमते हैं ना, ओते घूम के मेहनत करै हाँ। छी। हाँ। तो तऽ लिअ, देखिए जतबे मिला दऽ ततबे जुला के आपको होगा 1.5 किलो कम से कम होगा वजन। तऽ प्याज कते होतै से दऽ दिअ ना। बस 1.5 किलो 2 किलो हम देंगे। कोई बात नहीं, दऽ सब मिला के 1.5 2 दऽ दिअ, सबटा के काटि के साँझ में कचरी तैर देबै, अहाँ आयब तऽ खिया देब। हाँ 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 कचरी। कोई बात नहीं, कोई बात नहीं। लिअ दऽ दिअ। लाइए। झोला नहीं है? नहीं नहीं, झोला नहीं है, झोला खोइछा कने नहीं। रखै छियै? ले। खोइछा नहीं। बहुत के दऽ दे है साँझ में अरे कचरी हम तर कोनो देबै। दुकानदार अपन हैं। ससुरो के कचरी देबै हम। से पन्नी हम लेके घूमेंगे। आय। आय। हम तो देखिए हे, हमरा घर में कचरा फचरा होइत रहे, हमर घर वाला पेपर सब लेते रहे, एहि हाथ हम बहुत दैत रहब। अरे जितना होगा ना जमा करके रखिएगा, हम हाँ। हफ्ते हफ्ते आएंगे। अच्छा ठीक है। समझे? ठीक है, हम जमा कर रखब। हाँ। लीजिए। और प्याज दियौ। ई सामान सब छले हमर मर्दा बड़ सोच से लीजिए, राखै दू छलै। चार गो बेसिया हम दे देंगे। आ रेडियो के हमर बुढ़बा भरि भरि दिन रेडियो के साफ करते रहै छलै। ओ। ससुरबा हमर। सुनता होगा नहीं? हाँ, ताहि दुआरे कहले बेच दै अच्छा, छी। नया आपको इरादा होगा खरीदने के? नहीं। हमर कोई इरादा खरीद के नहीं है। ओ। हाँ। खाली बेचने का है। जाइए जाइए बहन जी। हो गेलै? बहुत दे दिए, बहुत दे दिए। हाँ, ठीक छै। जाइए। हाँ। फेर ना आबि के टीवीओ है घर में। हाँ, हाँ, अगला बार जाइए। टीवी देब। जाइए। टीवी, हाँ, ठीक छै। हाँ, टीवी आप हाँ। खोल के रखिएगा, हम हाँ, आएंगे। हाँ। देखिए देखिए, मले माल हो गए। आए, सब नीके सामान ही मोगी बेच के चला गया, सब नीके सामान। अब यही में तो बढ़िया से एकदम थई थई हो जाएंगे। देखिए तो, कबाड़ी के भाव में हम ले लिए। आई मोगी को रति बुझा कि कितना रुपये बिकता है नहीं बिकता है। आगे जाते हैं, बांध लेते हैं यहाँ पे।